ने हाथ में आना ना से। ओ बाबू हो, बाबू देखी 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 एकरा नहीं लागे जा। की भेलो रे? भेड़ी खरीद के लाबली दूगो। भेड़ी आनला? भेड़ी। आ भगला के का हम रही आदमी ते तू भेड़ी आनला रे भगला। गो बाबू देखिए डॉन साहब हमरा कहते हाथी कन किन के आनला, भेड़ी बच्चा किन आ भेड़ी बच्चा किन के आन लेलक। बाबू भगला ओ भगला ई छै बोलो बाबू हो। हां भेड़ी बच्चा रे। ए 4 बजे दादा दादी तू तू खरीदाबे के ना। हां डॉन साहब हाँ। तू हाथी खरीदता? हाथी। हां हमरा जब पैसा लेता 5 लाख रुपया। हां लेकिन हमरा भेड़िया पसंद होला, हाथी नहीं वाला पसंद। ठीक छै। हां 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 देखियो देखियो चल देख ला, देखा तो देख ले बाबू खरीद लेला त ठीक दादा छै। दादा दादी 4 बजे दे देलिए बाबू यो। बड़ नीक छै, बड़ नीक छै। देखियो जमाना देखियो पोता का बात ई बुढ़िया आ बुढ़वा आगे भेड़ी कने छुआ जाय। पोता भेड़ी के खरीद के आनि देलको। सुन सुन ना कच्चा भेड़ी ना छुआ। हां बुढ़िया सुन पेने बात सुन। पोता भेड़ी खरीद के आनि देलको काका आ तू मिल के भेड़ी चरबै। चरबै ना। क्या भेड़ी छियै? हां यह भेड़ी छियै। भेड़ी बच्चा छियो। अरे तोरी भाई ए बुढ़िया। हां ई भेड़ी छियै कि की छियै? तू अखनी तक देखली नै? भेड़ी छियै। हो हमरो शक होइय हो। हमरा कहलकै दादी के भेड़ी किन के आन लियौ हन। बुढ़िया देखी बाबू। अरे बच्चा छियै रे, भेड़ी नै छियै, बच्चा छियै। देखी ना अकरा आर कोसा 4 कोसा। बाबू भेड़ी छियै, यहाँ देखियौ ने एकरा नंगरी छै, नंगरी। कहाँ रे नंगरी? अरे रे तोरी। हाँ अरे पकड़ के लाता, पकड़ के लाता। हम एकरा जांच करै छियै भेड़ी के बच्चा छियै कि कथी के। बाबू रुका, हमरा तू ठीक से देख दे। आ देख देख बाबू आओ रुका। हमरा तू तोरा नहीं चिन्है छै, हमरा चिन्है छै। रुका रुका ना हो, तोरा नहीं चिन्है छै। ना नहीं बुझतौ। देख एगो के तू पकड़। हां देख बाबू। अरे अरे ये नहीं आते रे। अरे देखी तो की के बोला हो? अरे पगला कहीं का है देखी। अरे ये बच्चा तेरे पगला कहीं का। अरे अया अरे तो अब्बा बाबू हो। है देखी, है देखी ना, है देखी बच्चा तेरे अकरा और कोसा रे ना भेड़ी छिया। अरे भगला भेड़ी दोसर रंग रहे छे पगला। तू तो पागल बना देबा। तू तू गेला भेड़ी की ना आई बच्चा का खरीद के लेला। उठ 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 काका यो आ उ दोनों बुढ़िया बुढ़वा भगलिए पागल। हम कहलिए एकरा जे हमरा से समझ में नहीं आबै छै, हम कनी बौआ के पूछै छियै जे ई कहै छै भेड़ी। अरे चलाक बाबू के के ने चलाकी बुझै छै? ठीक हमरा को ठगि लेतै। नहीं हम कहलिए भेड़ी तऽ नहीं लगै छै, ई तऽ लगै छै जेना गायक के बच्चा नहीं। अकरा भेड़ी हरबा छै ना, अकरा बच्चा के बच्चा दऽ देलकै गाय के बच्चा। हाँ। आ भेड़ी के दाम लऽ लेलकै। ओहो ई पगला की बुझतै? मजाक के मजाक के खरीद लेने हेतै जान के। तऽ भगला के नाम हम मजाक बाबू रख देलियै। ई भेड़ी के बच्चा नहीं छियै रो। हैया देखी हैया हैया देखी यार कोसा छै, यार कोसा कथी छै बाबू? यार कोसा भेलै, बरद कर कोसा रहै छै। ठगि लेलकै। यौ गाय के बच्चा छियै। गाय के बच्चा छियै। गाय के बच्चा छियै। हां अब गलती भए गेलै, कान पकड़ै छियै। उठ बैठ। उठ बैठ। तो उठा बैठा ना। अरे पगला हम गलती केली, तू अब उठिए बैठिया। हम गलती दुनू बाप बेटा मिल के सही लाभ। हमरा पागल के दमा हम नहीं रहब, हम गाम घर में नहीं रहब पगला कहीं का। बाबू हम उठ बैठ। उठ बैठ पगला कहीं का। अब अगला देखी बापक चश्मा ला के जुग केहन खराब भले चाचा। बाप देख अरे अरे भगला ला बाप चाचा। देखियो क्या अच्छा छोड़ दो। ए काका ए बुढ़िया देखी तो बापक चश्मा ला के की करे छौ? अरे अरे पापा के चश्मा हां चलाक बाबू के देखी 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 एना ही करबै छै। तोरा रुपैया देलियौ भेड़ी किनै लए की देलियौ माथी गाय के। अरे सीधा सीधा उठ बैठ ना। सीधा 11 बरा गनबो उठ सीधा। देख तान के ठाड़ होई छोड़ भाग रे जाओ। और प्यास ले गेल, प्यास ले गेल गेलै भेड़ी किने ना आ बच्चे खरीद के चले ले। चलाक बाबू के बेटा के सब मजाक छी। बोला गड़बड़े में भए गेलै। अच्छा ठीक छै, कोनो ई बात बुढ़िया नहि। बुढ़बा दारा और बिगाड़ के रख आब तू एकरा पोस। हे इएह छियौ। तोरो हम बार देखने गेलिया बोला तोरे मन बढ़ला छै आ बुढ़िया के मन बढ़ला छै जे मचकुआ के मन बढ़ल। हौ हम जखन देखलियै ने तखनी हमरा शक तो भए गेल। चरवा केना लगला? नहि हम कहलियै बौआ के बोला के ला। बुढ़िया बुढ़वा मिलके दुनू चरवा लगला। हम कहलियै बौआ देखते हमरा कि तऽ भेड़ी के बच्चा छियै नहीं। केस बढ़तै बोला ओकरा कैंची से काटि कऽ आ कमर बना के ओढ़ि लाब 4 महीना ना बड़ा काबिल। नहीं हमरा समझ में की नहीं रे आयल। बुढ़िया एकरा तऽ देलियै रुपैआ तू नहीं देखली बच्चा छियै? 1 लाख रुपैआ लेलकै कतऽ के देलकै? आ बच्चा बाछी कीन के ले आनलकै। रुपैआ के तऽ गर्दा क्या देलकै? आँय, आ बोला। कहलकै हम भेड़ी कीनब। दादी के गलती भए गेल। गलती भए गेलौ। एहन काम नहीं करिया। हम जा रहल छी काका बोला अहाँ सब जे केलकै से तऽ करबे केलकै पेबे केलकै लेकिन चलू हम जाइ छी। ललित संगम कॉमेडी में अहाँ लोकनिक हार्दिक हार्दिक अभिनंदन है। एनाही हमरा सबके जे भी टूटी फूटी रोल खेलाइत छियै जे भी खेलाइत छियै ओकरा हौसला बढ़बैके लेल अहाँ सब कमेंट सर्च लाइक सब्सक्राइब जरूर करबै। बेल आइकन सेहो दबा देबै, कमेंट सेहो कऽ देबै, लाइक तऽ पूरा तोड़ि फोड़ि कऽ करबै, सब्सक्राइब एते करबै तकर जवाब नहि है मिथिला में। घंटी के दबा देबै, घंटी दबा देबै, सब्सक्राइब कए देबै। नमस्कार करै छी अहाँ सब। नमस्कार। शेयर करना मिथिला में गनगना दियौ।